आइके प्रेम कहानी आरती आ छोटूके यऽ जे दुनियामे एगो प्यारके इतिहास रचि कऽ आइ ई दुनियामे नहि यऽ। आइ बात करऽ चाहै छी ओ कहानीके, ओ अधूरा सपनाके, जे प्रेमके उदाहरण, प्रेमके परिभाषा दऽ कऽ शायद ई दुनियामे आइ नहि यऽ। नमस्कार साथी सब, हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली शुरू करऽ चाहै छी आइके मैथिली प्रेम कहानी। छोटू आ आरतीके ई दुनू गोरा प्रेमीके पत्र हमरा लग आयल हब, जे पत्र पठा कऽ साथ देने हब छोटूके साथी उमेश यादव, जिनकर घर जयनगरमे हब। उमेश जी कहने हब, संतोष जी, ई दुनू प्रेमीके अहूँ कथू कहू, ई दुनिया बदनाम कऽ कऽ राखि देने यऽ दुनू गोराके। कोना कऽ कहू संतोष जी एकर कहानी, कतऽसँ शुरू करू? छोटू तऽ सच्चा लव करै छल, ओ प्यारके ओ उदाहरण छल जे सच्चा प्रेमी करिय। प्यारके उदाहरण छल छोटू, प्यारके परिभाषा दुनियाके दऽ कऽ शायद आब ई नहि यऽ। संतोष जी, छोटू हमर साथी छल। लगभग लगभग 2 सालसँ ओ आरतीसँ बात करै छल। हमरा सबके बातचीत होइ छल या छोटुओ हमरा आरतीसँ बात करा देने रहै जे हम एकरासँ प्रेम करै छी, एकरेसँ शादी करब। हे भगवान, हम कहने रही छोटूके, अहाँ प्रेम करै छी, अहाँके प्रेम एक ने एक दिन अहाँ लग जरूर आयत। मगर हमरा ई बात नहि रहै पता संतोष जी, ई बात नहि रहै पता। अचानक एक दिन आरती छोटूके फोन कऽ कऽ कहलक जे छोटू, आइ अहाँ हमरासँ मिलू। हे भगवान संतोष जी, हमरा ई बात पता रहै छोटू आइ आरतीसँ मिलऽ जाइए, मगर ई बात नहि रहै पता संतोष जी, छोटू ओकरा घरमे जाइए, आरतीके घरमे जाकऽ ओकरासँ मिलऽके प्लान बनेने यऽ। ई बात हमरा नहि पता छल संतोष जी, ई बात नहि छल पता। मगर देखियौ संतोष जी, दुनियाके ई खेल, आरतीके जबरदस्ती ओकर चाचा आओर ओकर घरके लोक मजबूर कऽ देने रहै छोटूके बोलाबऽके लेल। मजबूर मजबूरीमे आरती छोटू लग फोन कयने रहै संतोष जी, मजबूरीमे जे आउ हमरा घरे मिलू। हे भगवान, हमरा पता रहैत संतोष जी छोटूके अपना घरमे बोलबै आरती, तऽ हम कहियो नहि कहिती जाय लागी संतोष जी, कहियो नहि कहिती जाय लागी। जब छोटू ओकरा घरे गेल संतोष जी, तऽ ओकर चाचा आओर ओकरा घरके लोग जमे ओकरा मिल कऽ ओकरा बिजलीके तारमे सटा कऽ हत्या कऽ देलक संतोष जी, हत्या कऽ देलक। कोना कऽ कहू संतोष जी, ई दुनियाके की भऽ गेल? सच्चा प्रेम करऽवलाके एना किया करैए संतोष जी, एना किया करैए? हम नहि कह सकै छी संतोष जी, हम नहि कह सकै छी। बस ई कहानी हम एतबे, या कि ई दुनियाके पूरा पता यऽ ई कहानी संतोष जी, तैयो अहाँ रिक्वेस्ट कयली तऽ अहाँके हम ई कहानी पठा कऽ साथ देली संतोष जी। हमरा माफ कऽ देब, हम एहिसँ बेसी नहि कहि सकै छी संतोष जी। सपनवा दिखा के दिल तोड़ दै छै किया, दिल तोड़ दै छै किया, दिल शा लगा के प्रीतिया लगा के, सपनवा दिखा के प्रीतिया लगा के। धन्यवाद उमेश जी जे अहाँ ई पत्र पठा कऽ साथ देलहुँ। आओर हम अपन सम्पूर्ण श्रोतागणसँ कहऽ चाहै छी, अगर ई वीडियो अहाँके कमो नीक लागल होत तऽ प्लीज प्लीज एहि वीडियोके शेयर जरूर करब, साथी सब लए शेयर जरूर करू। एहि वीडियोके मार्फतसँ हम अपन सम्पूर्ण श्रोतागणसँ कहऽ चाहब, अगर प्यार करै छी तऽ एहि दुनिआँमे प्यार करऽवला सबके बहुत बहुत बुरा नजरसँ देखैए ई दुनिआ। तेँ हेतु अहाँ सब नीकसँ रहब, हमर एतबे आशा यऽ। मिलै छी अगिला प्रेम कहानीमे, ताले तकके हस्त बाय बाय, धन्यवाद।